सिलाई के काम करै सिलाई के कथी के चप्पल जूता सिए छै। तब तऽ मोची वाला काज, रोड पर बैठ के जे। ना ना, कारखाना में, कंपनी। फैक्ट्री में, फैक्ट्री में रहे। फैक्ट्री ओ में। तऽ एके शब्द में कहितियै ने जे फैक्ट्री हम खोलने पुरान छै। आदमी ओते नहि बुझै छी, जतबा जानै छी ओतबा कहै छी। चल, ओतऽ लबर लबर नहि बजिए। हाँ, से पहिले कहै जतबा छै। पूछतौ ओतबे बजिए, ठीक छै? उ तऽ छोड़, देखी बॉम्बे वाला फैशन जे हियां झाड़ के। अरे तऽ बाहर में रहै छियै की, गाँव देहात वाला अहाँ सब। नयका पैंट पहिन। लड़की वाला की सोचते, हम कहै दिल्ली छलियै। मुंबई में फैशन चलै छै, ई सब तऽ आम बात छै। बम्बई में चले, यही लेकिन से गांव समझ घर के जाओ कि रहे ना। लफुआ चाही। कम से कम अखन तऽ पहिन के आबऽ के चाहिए सोच वाला। चलू ने, हमर एकोटा पैंट सोचे जे सोच पैंट, हम तऽ सब एनाही पहिनै छी। की करै छियै? अरे जल्दी से नहा। जल्दी करू। नहीं, हमरे कहै छी जे की करै छी आ नहि करै छी। माय की? अरे लड़का वाला आधा से बेसी भए गेलै। कहाँ एलो हन कुटुम? अरे थोड़े घर सरिया के दियौ। सुन ना, एम्हर के तू सरियेला घर में। हाँ, नाश्ता सबके सब व्यवस्था करू। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आइए, बैठ, आउ आ बैसू, बैसू सब गोटे। आउ, बैसे जाय जाओ, आनंद रहो, खुश रहो। कने नाश्ता पानी देख लहक, चाय वगैरह, फल फूल जे बैसू, किछो बैसू, होय। बैसू। हाँ, जाओ बुआ, तू देख कऽ। की हाल खबर? ठीक छै, अहाँ सब ठीक छी? हाँ, ठीक छी। आबै में कोनो दिक्कत टिकट नहि ना? ना। दिक्कत तऽ नहि कतौ भेल। होइते रहै छै तऽ की करबै, ओतबा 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 तऽ कतौ होइत रहै छै। अहूँ सब हमरा पानी गाम पिया। जायब तऽ कनि मनि दिक्कत होइए। नहि नहि, फोन करतियै, कोनो दिक्कत होता तऽ फेर हमहूँ गाड़ी लऽ के आबि जैतहुँ, एहिमे कोन बात रहै? तऽ लड़का जे के दिक्कत छलै एतबे आ लड़का ई छै। ई हमर छोटका बेटा भेलै। लिअ, नाश्ता करे जाइ जाउ। ई छोटका बेटा, अहाँ माँ भेलियै? हाँ। ओ से बात। लड़का के भेलखिन? हे, हिनका दिअ। अच्छा। ई छोटका ई बेटा। हाथ में कथी सब पारने छथिन? वएह ने, देखियौ। मुंबई जे में ई बाहर जे बम्बई- रहै तऽ बम्बई रहै छै। दोस्ती महिमी में की केलकै, एकरा बहला फुसला के दोस्त यार सब जे अपना छपवलकै, तकरो छाप। अकरो छपा। जमानो छै आइ काल्हि एहन सब। की नाम भेलै लड़का के? पूछियो ने, पूछियो ने। बौआ, नाम की भेल? बुड़बगला। बुड़बक छै ने, एहिना हिनकर नाम बाबा बचपन में नाम रख देल छलियै। सिंह जकाँ रहै बच्चा में ने, तऽ हिनकर बाबा बुड़बक बुड़बक कहैत कहैत एहिना बुड़बक लाल लोक कहैत। नामे पड़ि गेलै। ओ दुलारू बाबूजी छै, के की दुलारू नाम छै। भेलै बाबूजी के? हाँ, चलाकू। अच्छा, दादाजी के? पेलन दास। घर कतऽ भेल? हाँ, मजुआ। पोस्ट? बेनीपुर। जिला? दरभंगा। थाना? कुचौल। अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? बस मैट्रिक पास करल छलियै, ओकर बाद तऽ मुंबई चलि गेलियै, तऽ मुंबई में रहै छी। मुंबई में कथी करै छियै? ओतऽ सिलाई के काम करै छी। सिलाई के सिलाई के। कथी के? चप्पल जूता सिए छै। तब तऽ मोची वाला काज, रोड पर बैठ के जे। ना ना, कारखाना में, कंपनी। फैक्ट्री में, फैक्ट्री में रहै। फैक्ट्री ओ में। तऽ एके शब्द में कहितियै ने जे फैक्ट्री हम खोलने पुरान छै। आदमी ओते नहि बुझै छी, जतबा जानै छी ओतबा कहै छी। अहाँ के भेली लड़का के भाभी? ना ना, हम लड़का के माय भेलियै, ओ बड़का बेटा छै। आ बाबूजी फेर कहाँ है? ओ मतलब 4-5 साल भऽ गेलै हुनका एक्सपायर भेला, टीबी के बीमारी रहै। अच्छा अच्छा अच्छा। अच्छा, नहि कोनो बात। चलू, सिन्दूर कोइ बात नहि केने छथिन, नहि देखने। तब लड़का पसंद हो बाबू? हाँ। लड़का पसंद है? लड़का तऽ ए, लड़का तऽ देखे में तऽ ठीक छै, बड़ा बढ़िया गुण छै, तहन तऽ तहन कथी, तऽ लेनदेन के बात कऽ लऽ। लेन देन के। तोरा पसंद छौ? हाँ, लड़का ठीक। 35,000 रुपैआ, पहिने तऽ गेलै तऽ 8,000 दैत रहलै, अखन 35,000 रुपैआ एकर पेमेंट भऽ गेल। महीना के? महीना। लड़की के ओकर तऽ लड़का नहि है, लड़की पातर छै तऽ लड़का मोट छथिन। कहियो चल, अगर भऽ जेतै। अरे चल, ई कोनो बात नहि होइ बियाह के छै। बाद कहीं पतला हाँ, दुबला बियाह के भऽ बाद जाए। जनानी जे छै ने, लड़की जे छै ने, से ओ जाए। तोरा उमर व्यवहार नहि छै, उमर नहि छै, खैला पे बाहर के सामान बड खाइ छी ई। होइ छै, जिबला होइ छै। अरे देह छै एना, ककरो मोटगर, अच्छा, ककरो नहि कोनो, पातर। देखियौ हमरा सबके खाली लड़का शरीर पसन्द स्वस्थ होय, केओ लेन-देन बीमारिया में- नहि हुए। लेन देन में की सब लेबै से कहि दियौ। लेन अपने। देन देखू, हमरा एकटा नीक व्यक्ति चाही, पाइ कौड़ीके पाछू नहि जाइ छी। हमहूँ आङ्गनबाड़ी सेविका छी। हुनका एना भऽ गेलै तऽ ओहिमे हमरा गाँव घरके लोक काज धरा देलक, धरा देलक। तकरा बाद बेटा दुनूके पोसलियै पाललियै, सब अपना अपना पाँख भऽ गेलै, उड़ै छै, कमाइ खटाइ छै। एखनो हमरा लेल दुनू बेटा सरबने यऽ। तऽ हमरा नीक व्यक्ति चाही, तऽ कते हम मांगू? 2 लाख रुपैआ दऽ देबै। आ एकटा हमरा शौख यऽ कि बेटाके दहेजुआ गाड़ीपर हम चढ़िती, तऽ एकटा मोटरसाइकिल दऽ देबै। अच्छा, एहि लए नहि कोनो बात छै, ई हेतै। देखियौ, मोटरसाइकिल तऽ शोभा आन सुंदर है, बात। हम मोटरसाइकिल एते मांगे वाला लोग नहीं हम छी। सब खुशी से मोटरसाइकिल देब। हमरो शौक है कि हमर बहिन बहिनोई मोटरसाइकिल से आबे जाए, हमरा सबके अपने खुशी है। बट पाई में जे है ने, कुछ कम कर दियौ। हमरो डेढ़ सबके लऽ फेर लियौ। शोभा सुंदर छै, समाज देखियौ, रहतै, बाराती रहतै, बर चोरा के बाराती कतौ के करबै। कोई कमी नहीं देब, खाना पीना में, नाश्ता पानी में। आ आ खाना पीना की सब खेबै सेहो कहि दियौ। मीट खेबै कि मछली कि सादे खाना रहतै? देखियौ, बाराती जे एतै ओहिमे तऽ कहै छै जे वैष्णवो रहै छै, खाओ वाला रहै छै। तें ने तऽ कतेक बाराती रहतै कते आनब से एगो कहू, अंदाज से तऽ कहिए कहबै ने जे दिअ। एतेक क्लियर बाराती देखियौ, हमरा अछि। तऽ करे कुटुम मतलब 50-60 टा भऽ जेतै तऽ समझू ने 150 150। हँ, डेढ़ तऽ ओहिमे सौ से शाक अटर रहतै आ वैष्णवो रहतै। हँ। तऽ दुनू व्यवस्था भऽ गेल। हँ हँ, कोई बात व्यवस्था नहि। रहतै। तऽ वैष्णव के लिए तऽ दही चूड़ा मिठाई सब चलतै, आ जे शाकाहारी तऽ मीट खेथिन कि मछली आ कि मटन? एक टाइम मीट कऽ देबै, एक टाइम मांस कऽ देबै। चल चल की? ठीक है तऽ। देखियौ, लड़का जाइ है लड़की लए आ बाराती अबै छै खाय खाय लए। लए। उ आ तऽ सब घरवैया अबै छै जे दान दहेज। ओ एके दिन अबै छै, लेकिन लड़का लड़की आ घर सब दिन रहतै। जी जी। हुनकर स्वागत चलू। हुनकर बढ़िया जकाँ तऽ एकटा करी। मोटरसाइकिल भऽ गेलै, 1.5 लाख रुपैआ हम दऽ देब। देखियौ, आब जेना जेना अहाँ सब कहै छी तहिना हम हँ हँ केने जाइ आ छी। सामानमे हमरा कोनो लड़की कमी नीक नहि। चाही बस, आर किछु हँ, तऽ नहि लड़की लड़की में ठीके कोनो छै, दिक्कत नहि है, कोनो बुझलियै? दिक्कत नहि एकटा है। लड़की जाइ छै, जाइते जाइ छै तऽ कहै छै जे उजरल घर बसा दै छै, आ एकटा जाइ छै तऽ कहै छै जे बसल नहि, घर नहि, उजाड़ दै छै। हमर नहि, लड़की नहि, एहन तरहक नहि हम बहुत दुख से काट के हमर दुनू बहिन माय जो ओकर हरदम नजरि लबड़ी पर लुच्ची राखि नहीं है, के। एक नंबर संस्कारी हमर बहिन है, ओहन ओहन में से नहीं है। ओहिमे नहि कोनो दिक्कत हैत अहाँके जे ई जे उपराग सब बनायल तरहक से कला यऽ। सिखेने छै। गृहिणी के जते कला होइ छै, जे भोजन होइ छै, जते रहूके कर चाही। सबटा हमरे बेटी सम्हारे। जी, तऽ कनि देखा हम दियौ। किछु नहि करै छियै। हम लऽ के आबै छी। ठीक छै, भने नहि देखबो। आबू, आजो। बाय। इएह दुनू भाय बहिन छै कि ने, ताहि दुआरे कहै छियै दुनू अपन। एक पैसा ओकरा में कोढ़िया वाला गप नहि छै। बाबू उठ जा ना। नहि, नहि, हँ आबऽ दे। रहबऽ के नहि चाही। दही कुर्सी दही ने। भेलै भेलै, हमरा खुश रहू, खुश रहू, अहिना खुश रहू। बैस। भऽ गेल, भऽ गेल, खुश रहू। देखियौ, इएह हमर बेटी भेल। हरेक गुणसँ पूर्ण नहि छै, ओहिमे कोनो चीजके कमी नहि छै। अहाँके जे पूछक यए पुछियौ। कहलियै, नाम की भेल अहाँके? सनित्री कुमार। बाबूजी के नाम की भेल? राम प्रसाद। ओ, भैया के? मंगल। ओ, दादा के? राम खेलौना। माय के नाम की? ई तऽ नहि पूछऽके चाही, लेकिन पूछ लै छी। नहि, पुछियौ ने, नहि। अच्छा, कोनो बात नहि। माय के नाम की भेल? अंगूरी। अंगूरी देवी ने। कहलियै, खाना पीनामे की सब कऽ लै छियै? दालिओ बना लै छी, भातो बना लै छी, रोटियो बना लै छी, सब्जियो बना लै छी। मुरई के साग बनाबऽ अबैया? कियाकि हमरा बड़ नीक लगैया। सब चीज बना लै छै, एहिमे कोनो चीज जतेक साग बनेबै दुनू सबटा सौसे साग, पुतोह रहबै तऽ बेटा सब तऽ सबटा बाहरे रहै साग छै। अहाँके बना अरे के चिकन खुआ देती। मटन सब कुछ बुझलियै ने, जे चाउमीन, साग ताउमीन जनितो सब नहि कुछ हेबै बनाबै सेहो छै। ई जे छै। चिकन मटन तऽ अकरा दुनू के चाही दिन राति। अच्छा, अहाँ वैष्णव नहि छी ने? नहि नहि, ई चलू, ई हम पहिने सोचने छली कि लड़की से पहिने हम इएह पूछबै, कियाकि हमर बेटा दुनू खाइए ने। हँ, हम नहि तऽ नहि खाइ इहो छियै। खाइ छै। हँ, हम नहि खाइ छी, लेकिन बेटा खाइ छै। कोनो पढ़ाइ लिखाइ कते केने छी? पढ़ाइ 10मा पास छी, इंटरमे एडमिशन करेबै। ओ, आगाँ पढ़ैके मन यऽ ने? हमहूँ मिडिल पास रहियै तैं हमरा आंगनबाड़ीमे नौकरी भऽ गेलै। पढ़ल नहि रहिती तऽ आओर की नतीजा होइती हमरा की? अच्छा, पढ़ि लेतै। पढ़ाइ समय लिखाइ छै। जरूरी छै। पढ़ऽ चाहत तऽ हम आगाँ पढ़ा सकै छी। हमर बेटा पढ़ाइत अहाँके। हँ, तऽ पढ़तै, एहिमे की आओर अहाँ कुछ पढ़ेबै? पूछेके तऽ पूछि सकै आओर छियै। पूछू, पूछू। बजा के, भुका के, चला के, फिरा के देख सकै छियै, देखियौ। उ सब तऽ हम नहि कऽ सकै छी, हम पुरान लोक छी बौआ। बोले स्वभाव से हमरा बुझायल ठीक छै, हमरा लड़की पसन्द। हमरा पसन्द छौ। हमरा लगैया कि हमरा पाजर पाजरमे एना रहतौ जेना हमर बेटी रहै। हँ, ओनाहिते रहत। हमरा पजरा छोड़ि कऽ ओ तोरा कखनो पसन्द नहि है? जाइ छै। पुतोह पाजरे मे रहऽ वाला ठीक पूछी रहै ने छै। ओकरा। हमरा पसन्द तऽ लड़की अछि। हम सोचलियै कनि कातमे लए कऽ 2-3 गो सवाल पूछतियै, कनि कुछ गपशप कर लेती। कातमे कनि एकरा कहऽ के मतलब छै, बाहर भीतर रहल छी ने, समय जनिते छियै कते फैशन के चलि आयल छै। एकरा मन की लड़की से आके असगरमे किसी दिया लिया के होते, अब लड़की के अच्छा, नहि कोनो अर्जा, दुनिया जे छै से नहि तऽ हमरा पसन्द यऽ, हमरा से तऽ आइ काल्हि के इहे रीते रिवाज है कि लड़का लड़की बुझिते फेस टू फेस छियै। सामने सामने बातचीत हमर करे तऽ अहाँ नीक वाला रहै। समय किछु आरो रहै, अभी के समय एहन को अंदाजे झिझक होतै। हमरा सबके तऽ ई नहि बुझल रहै कि समधिनी हमर घर, मतलब कि हमर बियाह दान जे होइ छै, कोन गाँव में होइ छै। आ देखियौ ने, इहो आ छै लड़का ने, देखना तऽ दूर के, पहिने होइ छलै सब। कहियो अकेलामे ककरो से बात नहि केने छियै तऽ पूछि लै छियै कनि। हँ, कोइ बात। बुझलियै की बाबू? आँय, जेबहक ना? सुन ना, जे भी पूछतो नहीं तऽ घबराई है ना, डरे ना, बेझिझक बोलिया, जोर से बोलिया। हँ। एहिमे नहि कोनो दिक्कत छै, जा। जा, तहूँ जा। जिंदगी के सवाल कोनो छै। चीज हेतै ने तऽ एहिठिन हमसब छी, कहिह। बाबू, बैठ बैठ। बैठिए ने, बैठ। बैसू, अहाँ बैसू। बैस तू। और सब सुनाउ। हम पता तऽ सब अहाँ ओतऽ बता देलियै। कनि अहाँके चला फिरा के तऽ सबके मम्मी सबके देख लेलियै। कहलियै कनि किछु पर्सनल गप सब अहाँसँ हम पूछि लेती तऽ नीक हेतै ने, ताहि दुआरे कि देखियौ, आब आब हमसब भए गेलै दू जिसम एक जान भए जेतियै, ताहि दुआरे कहलियै किछु किछु एहन एहन बात हम अहाँसँ पूछै जाके आगे चलके अगर पता चलतै तऽ अहूँके दिक्कत हेतै, हमरो दिक्कत हेतै। अहाँ ककरोसँ प्यारो करै छी की? आइ तक कोनो बॉयफ्रेंड उलफ्रेंड नहि छै? नहि नहि, हम ओ सब नहि काम करै छी। हमरा पढ़ाइसँ आओर घरसँ कभी फुर्सते नहि होइ छै जे हम बाहर फालतू दिमाग लगेबै। पढ़ाइ उढ़ाइ करै जाइ छी कॉलेज उलेजमे तऽ ओतऽ कोइ बॉयफ्रेंड नहि छै ने? हम सही छी तऽ पूरा दुनिया सही छै, की जरूरी छै बॉयफ्रेंड? कनि हाथ ऊपर करके दिखाओ तऽ, दोनों हाथ उठाओ ना, दोनों तो कनि कनि पाँव पाँव दिखाओ तऽ कनि। तू हमरा की भेल? मारे छी कथी लड़की ला? देखै ले एली हन हाँ। कि तू सौदा के खरीदे ले एली? कथी कर ले? मतलब देखियौ हम कथी देखै छौ बाजार के? कथी बैगन, आलू, कदीमा, सजमनि, देखियौ। मुरई? तू हमरा उघार उघार देखै छी, उघार उघार। देखियौ, ई बात, ई बात तोहर नीक नहि करै छै। खानदान हाथ केना होइ छौ? हाथ चलबै छै, नीक नहि होइ छै। मम्मी, मम्मी गे, ए ना बौ, तोरा खानदान की होइ छौ? देखियौ देखियौ, ई सब गलत बात। हाथ नहि चलैयौ, हाथ नहि चलैयौ। की देखियौ भेलै, की भेलै, की भेलै? ओसे समय जब हम कनी के पूछ लेलिए कि कोनो बोल की भेलै, बोल। वहाँ पे कॉलेज में तो मार देलके हमरा दू तीन झापड़। की भेलै कोन? अरे तोरा ही ककरो के मारि दै छै? की भेल, की की भेलो? की बोल। कहू जे लड़की देखै ला अहाँ सब एलियै कि सौदा खरीदै ला एलियै? की भेलै, की केलको कोन? भेलै कि अहाँ बतबियौ घर में इएह होइया जे लड़की देखै ला आबैया तऽ ओकरा उघारि कऽ ढोरी देखैया, पीठ देखैया आ छाती देखैया, सब चीज नापि लैया, जोखि लैया, तब बियाह करैया। एहने संस्कार देने छियै, एहने संस्कार देने छियै। पूछै छै 30,000 कमाइया, 30,000 रुपैआ कमाइया। पॉकेटमारी करैत हेतै ई। ई कतौ फैक्ट्री में कमाइत हेतै आ फैक्ट्री के बस हेतै। नटुआ के तरह, लौंडा के तरह लगै छै। हमरा तऽ पहिनहिये हुए जे पॉकेटमार छी। सुनू, अहाँ अथी की करै छी? अहाँके तऽ हम कहने रही जे कनि घर बर देखबै, तऽ इएह लए कऽ आब जखने देखलियै तखन तऽ बलरोजर के उठा कऽ लोन हमर बेटी के हम। अरे तते हाई फाई देलकै जे फैक्ट्री छै तऽ दरमाहा छै तऽ फलान छै। एनाहिते तऽ बाबू, तऽ ताहि दुआरे हम एहि अरे पर जूता पॉलिश करैत होतै कतौ रोड पर बैठ के। हमरा रुपैआ पैसा नहि चाही, कम से कम हाँ, चल। हमरा जब तक हम जिंदा छी, बढ़िया नीक घर परिवार।